नाम लैया ने हमर। बहुत नाम की, बहुत ज्यादा। तऽ प्रणव झा के मिथिलांचल ब्लॉग्स के वीडियो देख के एलहुँ हैं। देख के एलहुँ हैं। ई ई ई एक्सेस सेवा छै, ई नहि हेबाक चाही, हटा दियौ। मिथिलांचल के लोक ओते प्रेम करता। नहीं, बिल्कुल सर की। दियौ बस। ई जे बाप रे, ई तऽ एके बेर उल्टा दै छियै यौ। रह दियौ, रह दियौ, आब नहि एखन नहि दियौ। अहाँके लिए नहि नहि छै नहि पूरा नहि बनेलियै। आ सबटा ई गौर करियौ, हिनकर मुँह विराट कोहली से कनि मनि मिलै छनि, बीसे हँ, परसेंट कनिक मिलै छै। मिलै छै ने विराट कोहली से मुँह? आँय? हँ, विराट कोहली जकाँ मिलै छै। ई भेला सस्ता विराट कोहली हमर सबके। ककरो बजाबा के बजा लेम। कम पाइ लेब। विराट कोहली 1 करोड़ लेत तऽ हमर भाई 10 लाख में चलि जाए। रोटी हैया, आब भात नहि लेल कोइ, आब रोटिए पर हमसब ध्यान देबै। हम तऽ दूटा खाबी। पूरा तौला अहाँके खाली भऽ गेलै। एकटा छै, ओहो चुस्ता छै, फैट छै, पूरा खाली भऽ गेलै। आखिरकार अविनाश भाई हमर भोजन से विराम लेला। जो भी लो, दो लो तौला, लेकिन एकेटा में टाइट भऽ गेलहुँ, लेकिन ई दूटा खा सकै छी। अविनाश, अहाँके तऽ फुलका भेटल है यौ। रोटी एक नंबर रोटी है, देखियौ, पूरा देसी घासी रोटी। देखियौ, ई देखते हमरा मन खुश भऽ गेल। जी। हैं? देखते हम भात देख के अहाँ डिप्रेशन में चलि गेल रही ने? तो भात देख हम आधे पेट रहिए। आधे पेट रहि जैतहुँ, आब खाउ भरि पेट। कए गो रोटी? 12 टा, छओ टा? 18-20 गो। 18-20 टा बाउ गिनऽ लगभग। 18 टा नहि भेलै खायल तऽ पैरे छोड़ि देबा, घर चलि जेबा। अहाँके घर से तऽ हमरा बुझाइया 25 आ 15, 40 किलोमीटर है। नहीं, पैरे जल्दी पहुंच जाओ। गाड़ी सब टाइम लागत। गाड़ी से टाइम। केहन रोटी संगे ठीक लगै छै? रोटी संगे एकदम बढ़िया। नंबर वन के मीठा रोटी खाते, बढ़िया है पीस सब। जे भी पीस है, बढ़िया है पीस। रस दियो। बुझलियै ने? दियौ दियौ। रस नहि कहियौ भाई, तरी कहियौ। झोर झोर। झोर, हाँ, अंग्रेज सबके। हमरा नहि दिअ भाई। दियौ, एखन ताली। हँ, एखन रुकि जाउ। ठीक ये। आब एकदम अहाँ मुँह हीरो जेना। काला अहाँ मुँह। सबटा ई गौर करियौ, हिनकर मुँह विराट कोहली से कनि मनि मिलै छनि, बीसे हँ, परसेंट। कनिक मिलै छै। मिलै छै ने विराट कोहली से मुँह? आँय? हँ। विराट कोहली जकाँ मिलै छै। ई भेला सस्ता विराट कोहली हमर सबके। ककरो बजाबा के बजा लेम। कम पाइ लेब। विराट कोहली 1 करोड़ लेत तऽ हमर भाई 10 लाख में चलि जाए। माउस भात में। मौस भात सेहो। माउस भात लागल। आइ असली इएह बैसल जायत हंडी तौला लऽ कऽ, हम तऽ कम। केहन लागल सर घरक तो है रोटी? आधा आउ भऽ वएह। छै। देखियौ, एते प्रेमसँ अविनाश बाबू, एते प्रेमसँ सासुरोमे खुआत कि नहि खुआत से बुझियौ। हम अहाँके एहन जगह पर लऽ कऽ एलहुँ हेँ, एते प्रेमसँ खुआ रहल नहीं खुआ तऽ बुझै छियै। नहि, अहाँके खुआ देत, सरकारी नौकरी है ने। अपना समाजमे हम करोड़ो कमा लियौ से नहि मतलब छै, सरकारी नौकरीके बेसी इज्जत छै। ताहि दुआरे सोचै छी कि जे एक बेर विधायक बनि जाय तऽ पेंशन तऽ देत। आ तौला में देखियौ, आधा मीट भऽ गेलै खतम। खींचू ने, अहाँ जते खा सकी भाई। आ अहीं लए हम एलहुँ हेँ। ई अहाँके तेल होइ छै। बहुत आदमी कहत जे कोलेस्ट्रॉल बढ़ि जाइ छै, ई बढ़ि जाइ छै, ओ बढ़ि जाइ छै। जे बढ़तै से बढ़तै, लेकिन अखन घिचबै। मजेदार छै। ई छै मौसके जुनून। 25 किलोमीटर गाड़ी चला कऽ आउ। अविनाश बाबू पहिले हमरा ठाम 15 किलोमीटर से एला है, बेनीपट्टी घर छै। भोर से भूख ले। हाँ, बेनीपट्टी से दरभंगा एयरपोर्ट हमसब मौस खाय लए एलहुँ हेँ, सोचि लियौ, ओकर अलगे मजा छै। आ रहे, आ रहे। अखन कतहु नहि जेता, पहिले हमरा भोजन करा ने मौस। पहले भोजन सर के करबे। हाँ, मौस निकालू एहिमे से। पहले सर के प्रेम से भोजन करबे दिए। हाँ, हमरा अहाँ जते प्रेम करब, अहाँके पूरा मिथिलांचल के लोक ओते प्रेम करता। नहीं, बिल्कुल सर की। दियौ बस। ई जे बाप रे, ई तऽ एके बेर उल्टा दै छियै यौ। रह दियौ, रह दियौ, आब नहि एखन नहि दियौ। अहाँके लिए नहि नहि छै नहि पूरा नहि बनेली छलियै। नहि नहि, रह दियौ, रह दियौ। ओ आइ अहाँके ओएह चीफ गेस्ट अविनाश भाई। हाँ, ओ धीरे धीरे। ई अहाँके नहि, ई वला अहाँके अथी साँप गिरै छथिन धीरे धीरे, हिनका समय लगै छनि। ई बात ठीक कहलियै। मसाला मतलब ई ने मसाला पर स्वाद नहि केने छै जे मसाला धऽ कऽ भरि देलहुँ आ स्वाद दऽ देलहुँ। मसाला एकदम घर जेना छै, लिमिटेड छै। आ नहि तऽ हम जे मसाला बनबै छियै ने, अहाँ एक दिन खा लिअ। अहाँ दैते नहि हेबै। हम दै छी मसाला, कोइ नहि तऽ रहू, एक बार याद करू। हम मसाला बहुत कम, हम ओना मसाला बहुत कम। ई ई एहन छै जे ई कतबो कोइ खा लेतै तऽ ओकर तबियत नहि गड़बड़ हेतै या पेट भारी नहि हेतै, से नहि हेतै। एक बार हमर वाला जे खा ले। पार भऽ जायत। आइया देखियौ, हमरा रोटी भेटल है। आब भात खतम, रोटी शुरू। अविनाश भाई, आब हम अहाँके टीममे आबि गेलहुँ। रोटी रोटी। देखियौ, हम भात खतम, 2 साल बाद। रोटी में चलिए ना। एक थारी भात खेलिए। 2 साल बाद भात खोलिए है भाई के। एक थारी भात। नहीं भाई, खाओ, बड़ी दूर से एलहुँ हैं अहाँ। आ देखियौ, फेर एलै रोटी। आइ पिकअप पकड़ने रहू अहाँ। चावल। रोटी हैया, आब भात नहि लेल कोइ, आब रोटिए पर हमसब ध्यान देबै। हम तऽ दूटा खाबी। अविनाश भाई के अहाँ धीरे धीरे खुअबियौ। आइ चीफ गेस्टमे हुनके अनने छी, हम तऽ लेबरमे आयल छी। नहीं, एना नहीं करियौ। अविनाश भाई लग तऽ हम लेबरे बुझै छियै। बीचमे एक महीना पहिले सर गए छलियै ककरौल कनि 6 लाख कर्मचारी से काम, तऽ अहाँके देखने रहोगे, बुलेट से दू आदमी से निकले में बाहर अबै। कर्मचारी हमरे वाला जमीन पर रहै छै। ओ जे पियरका वाला छै ने, हॉस्पिटल सामने वाला, अपने छै। भाई सन। चाचा के। भाई सन के लेबर सब हुए गेलै ने। भाई सन के लेबर अगर हेतै तो भगवान लोग जेबै, कम से कम अहाँके 7 दिन उपास सर रखबै। छेबे। एहन लेबर छथिन बनल लोग छै। छथिन, बढ़िआँ लोग छथिन। हमरो जे जे भी आबै से नामे लऽ कऽ रहबै, जे भी खाय ला, दूर दूर के लोग बहुत अबै। नाम लैया ने हमर। बहुत नाम की, बहुत ज्यादा। तऽ प्रणव झा के मिथिलांचल ब्लॉग्स के वीडियो देख के एलहुँ हैं। देख के एलहुँ हैं। बस, आ ई देखलाके बाद आओर अहाँके आइ अहाँ राखू, एकरा 5 लाख आदमी देखत आ 5 लाखमे अहाँके 5,000 आदमी पहुँचत कमसँ कम दुकान पर। अहूँ कहबै विराट कोहली आयल छलै। विराट कोहली। विराट कोहली फौजी साहब। फौजी साहब, हाँ, विराट कोहली फौजी साहब। ई ई ई एक्सेस सेवा छै, ई नहि हेबाक चाही, हटा दियौ। अब तऽ एगो पर है। नहि, ई हटा दियौ, ई एक्सेस छै। अहाँके हम प्रेमसँ अबै छी दुकान पर, कियाकि अहाँ बेजोड़ खुआबै छी। आउ, कनि मौज दियौ। हाँ, ओकरा मौस दियौ ने। पंखा होके तऽ बढ़िआँ मौस दियौ। मौज दियौ। मांस खाओ। दऽ दियौ, हम देखै नहि छियै। हाँ हाँ प्रेम से खाओ, जैसे मर्जी खाओ। अविनाश भाई के दियौ बस, हमरा मे नहि। हाँ, हमरा नहि, नहि नहि, एखन नहि, रुक जाउ, खतम नहि भेलै। ओकरा फेरामे हमरा किया दै छियौ भाई? हाँ, अविनाश भाई के फेरामे हमरा नहि दियौ। अविनाश भाई, अहाँके जे भी देखत वीडियो, बुझेतै जे फौज सब भूखले है। काल्हि रातिओ नहि खेने रहियै। एहि लए जे हम बजेने रहिते हैं। इएह कारण छै। फोटो बढ़िया हो, साफ सुथरा। पूरा तौला अहाँके खाली भऽ गेलै। एकटा छै, ओहो चुस्ता छै, फैट छै, पूरा खाली भऽ गेलै। अब ओ लऽ लेबै। आ यही एक्स्ट्रा फेर बाटीमे मंगेला अविनाश बाबू के। अविनाश बाबू, अहाँके लेकिन पीस सब ताकि कऽ देल गेलै। ई चुस, ई छै अहाँके नल्ली वाला। ई पीस अहाँके हम नहि खायब। हम किछु खा लेब। आँय? किछु खा लेब, किछु। ओना ई हम अपने खा लै छी, ओ अहाँ खा लिअ। देलियै। नल्ली हमरा अपने नीक लगैए। ई तौला खतम। हँ। तौला खतम। और लाओ एगो। नहि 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 नहि, बेहोश भऽ जेतै। दुनू गोटा मिलके, लेकिन भैयारी के पहिले से अंडा बंदा खेने छै। नहीं नहीं, कोनो बात नहीं। हम भोरे खा कऽ आयल छी, खा कऽ आयल छी तहन एते खेलहुँ हेँ। दलिद्र नहि बुझबै। नहि नहि, अहाँके नहि कहै छी, लोक सबके कहै छियै। तऽ खाइ तऽ छी अपने पाइके, चाहे कतबो खइयै। हँ, ई देसी टिश्यू पेपर है ने? लाउ लाउ, जे देबै से ठीक छै। अभी हम तऽ उठि गेलहुँ, खा कऽ हाथ धो लेलहुँ। पैसा में खा दियो। अविनाश भाई हमर देखै छियै, एकदम संधि विच्छेद केने तौला खतम कऽ देलकै भाई। तौला खतम कऽ कऽ बाटी खतम। आओर लेबै भाई? क्या भऽ गेलै? रोटी हेतै? देख रहल छी, कोल्ड ड्रिंक छै कनि बाकल, बाकी छै। अखन कनि जेतै। अखन पचतै। आ रोटी बनि रहल छै। रोटी लिया ना एगो रोटी। एकदम प्योर अहाँके गरम गरम रोटी भेट रहल छनि एकदम। अविनाश, ए रिव्यू अविनाश भाई, केहन मजेदार रहलै ने? मजा एलै ने एते दूर आबि कऽ? हम एकटा बात कहब, मसाला एकदम बैलेंस। खायब तऽ पेट एकदम नहि खराब हैत आ मजा आबि जायत। स्वाद एक नंबर है। हाँ, बुझऽ मे आयत कि हाँ, एंट्री कऽ गेल छी मिथिलांचल मे। पसीना देखै छियै, गर्मी। बहुत गर्मी छै की। रुमाल तऽ लड़की सब राखैया, हम नहि राखै छी। गाड़ीमे एसी चलायब 16 डिग्री पर, जान बचल। बाहरमे एखन एनाहे चलि रहल छै। हमर धिया पुता उनके में ले। आखिरकार अविनाश भाई हमर भोजनसँ विराम लेला। अविनाश भाई, एकठाम अहाँके हम आओर एकटा चीज खुआब। मीठ किछु खेबै ने? ओ खेबै 20 किलोमीटर आगाँ। नहि, कहबे नहि करबै। हँ, कियाकि देखियौ, अपना सबके की छै जे हमरा पेट्रोल फ्रीएमे भरि दै छै, तऽ आब 20 किलोमीटर उम्हर चलै छी, ओतऽ खेबै। अहाँके हम खुआबै कोनो बढ़िआँ चीज, ओकर बाद फेर घर के तऽ एकदम जाय जा रहलै ने। एकदम बढ़िया, एकदम लाजवाब। हँ। एकदम उम्दा। कहै छै, दू आदमी हमसब पूरा अहाँके ताम झाम बिछारि देलियै पूरा सबटा। कतऽ कहै छियै पैसा नहि पड़े पाछा? हँ यौ, हमरा बुझा रहल पाछा पैसा पड़े। किया? आगा जाके मीठो खाके छै। हम खायमे कोनो कम्प्रोमाइज नहि भाई। लोक पेटे लए एते कमाइया। अहाँ चाहे फौजमे खटी, चाहे हम मौजमे खटी, खटैया लोक ओही लए। लोकेशन फेरसँ बता दै छी अहाँके। दरभंगा एयरपोर्टके हैया सामने, एतऽ एयरपोर्ट से प्लेन जा रहल छलै। बस कनिक आगाँ एबै, पंजाबी मटका मीट हाउस हैया। हाँ, आ जेहन अहाँके देने हैया बोर्डमे नीचाँमे, एहने स्वदगर भेटत। हम तऽ एक बेर आयलो छी, अविनाश बाबू तऽ कहबे केला एक नंबर। चलू भाई, गाड़ी गरम भऽ गेल हेतै आब। कथी? तक्का रहतै। हैया मुर्गी पर ध्यान छै अविनाश भाई के। आब दिल्ली मोड़ से आबि गेलियै जीरो माइल। अलग अलग दुकान के अलग अलग चीज बढ़िआँ। हाँ, ओतऽ बड़का तौला छलै, एतऽ छोटका तौला है। नहि यौ, एहिमे कथी कथी छै से? काजक कथी छै एहिमे? ए सबटा नहि, काजक कथी छै से कहू ने। बेसी काजक एहि दुनूमे, बेसी काजक कोन छै? राबड़ी तऽ उएह दिअ। लिअ भाई, अहीँके है सबटा है। भाई हमर जे चाभी रखने, चाभी कनि देखियौ ने भाई। चाभी अहाँके लेकिन अथी उचक्का छड़ा सब वाला ई चाभी बदलू, ई हमरा नहि ठीक लागि रहल है। ई चक्कू छुरा वाला दुनू आदमी के दू रंग तौला देलक यौ। पैघ वाला हम ले, बड़का अहाँ ले। हम तऽ धियापुता जेना जे कानऽ लागत ओहो दिक्कत है, छिड़िया लगै छै धियापुता सब। चलू भाइ कतहु बैसै छी। लऽ लेली पैघ वाला। पंखेमे चलू, पंखामे ओतौ पंखा नहि चलै छलै। एते बैसू, सॉस नहि धऽ देबै खाली एहिमे। अविनाशेके हम बना देने छियै मेन आदमी। आब ई अहाँके हम अलग दुकानमे अनलहुँ हँ, एकरो रिव्यू दियौ। छै तऽ बड़ सुन्दर, लेकिन की केलहुँ जल्दी से पहिले एक बार ठाढ़ भऽ गेलहुँ तऽ दुनू तौला दू रंग छै, ई पैघ कनि छोट। बड़का पहिले लऽ लेलहुँ, एहि दुआरे पहिले लऽ लेलहुँ। धियापुता वाला लक्षण छै। आब चलू देखियौ, यार देख कऽ तऽ बुझाइए ठीक है। हमर मुँह कनि कारिए देखायत कियाकि बाहरसँ रौद अबै छै, ई नहि बुझियौ जे हम बड़ कारी छी। हँ ठीक है, बढ़िआँ छै, अल्टीमेट बनेने है। आइ अविनाशके हम सब चीज बढ़िएँ खुआ रहल छी। साइज अहाँके ओहन नहि छै जे पिछला दोकानमे छलै। तऽ ओते अहाँके खायल हैत पेटे खराब भऽ जायत। राबड़ी छै, खोआ छै। हमरा मीठ बड नीक लागैए, अहाँके मीठ नीक लागैए? अजुका कॉम्बिनेशन एक बेर एक नंबर है, मीट आ मीट, मांस आ राबड़ी। आओर किछु खायब तऽ खा लेब, दुकान बड़कीटा छै, जे खायके इच्छा हुए फ्री छै। मंगा रहल छी, पानि मंगा रहल छी। पानि पानि मंगेबै। एतौ हमही जितलहुँ हेँ, तुरंत फिनिश कऽ देलियै। हम एहि दुआरे स्थिर स्थिर खा रहल छी कि तैयारी छै दोसरो के। कहिए मंगाओ। आब नहि खेबै अहाँ? अहाँके मौसेमे मोन भरि गेल रहै ने। भऽ गेल। तऽ एतऽ हम जितलहुँ, ओतऽ अहाँ जितलहुँ। बड़का तौला अहाँ जितलहुँ, छोटका तौला हम जितलहुँ। एकटा आओर देबै, बेसी नीक लागि गेल हमरा। की भेल? दऽ दिअ एकटा। कहै छलियै हमरा मोन खराब भऽ जायत आब खायब तऽ। भऽ जेतै, भऽ दियौ कनि। अखन 23 तारीख के टाइम छै। जाय कालमे हम दवाइयो कीन देब अहाँके। 23 तारीख के टाइम छै। दवाइयो कीन देब जाय कालमे। आइ खाइ छलखिन, भऽ गेल देख कऽ मोन। लिअ, अबै छै हमर तबे नहि। देखो ने कोन छै पैघ। हँ नहि नहि, पैघ छोट नहि मतलब छै। चम्मच नहि देलहुँ, इएह लऽ लै छी ने। चम्मचके 1 रुपैआ काटि लेबै। देखियौ, हमरा मोन नहि छलै खायके। देख कऽ भूख लागल है। घिचू घिचू भाय, ई ठीके बढ़िआँ बनेने छथि। ई पहिल दिन इहो आबि गेलै। ई तऽ पाइपके काटि कऽ गिलास बनेने छथि। गिलास दियौ। जो भी लो दो लो तौला, लेकिन एकेटा मे टाइट भऽ गेलहुँ, लेकिन ई दूटा खा सकै छी। अविनाश भाय, आब घरे के रास्ता देखल जाय। देखियौ समोसा आबि रहल है। खेबै? नहि नहि, एक आध घंटा भऽ गेल रहितै। घीच दैतियै चारिटा। चलू आब घर चलू। बाप रे, खाइ लए जीबै छी। एकर भाइके तऽ कनि मुँह कान छोट छै, हमर मुँह देखै छियै खाइत खाइत तऽ काफी मोन लगलै। नहि यौ अविनाश बाबू? एकदम मजे। फेर हमसब 80 रुपया लए चश्मा भरि कऽ हीरो बनि गेलहुँ लास्टमे। गर्दा गर्दा। आब घर जा रहल छी, घरके तरफ रवाना भऽ गेलहुँ हँ। बाकी रहलै ने मौज ठीक ठाक? माउस भात की जय। ई आदमी बताउ, कहै छै मौस भात की जय, मौस भात जिंदाबाद, किछो कहि सकैया। आ ई खोआ वाला भाई केहन लागल? खोला बड़ सुन्दर छलै। हम तऽ एम्हर दुकाने दुकान देख रहल छी फेर। अखनो समोसा के दुकान सब देख कऽ चखवा रहल छथि, लेकिन आब हम गाड़ी रोकबै नहि, बुझलियै? कियाकि आब जो खेबै तऽ पेट फाटि जायत। आ ई आदमी हमरा से बेसी, हम रोटी खेलहुँ हेँ दूटा, ई 6टा रोटी खेला है। भात कहियो नहि कहै छला नहि खायब, तैयो एक प्लेट खींच देलखिन। आ माउस तऽ पूरा तौला खतम कऽ देलखिन। आ कहूँ भात खाइत रहिती तखन? भात खाइत रहथिन तऽ मुझे 130 रुपया दै छलै भरि प्लेट, मना। पूरा हंडिए खा जैते। तहन ओ मना कऽ देते। कहिते जे अहाँ लए ऑफर खतम। कि भाय, हम वापस लेलहुँ अपन। अपन बातके वापस एलहुँ। चलू तऽ कुल मिला कऽ मतलब हम एकटा चीज एहिठाम आओर अहाँ सबके कहऽ चाहब, जे केओ एतऽ छी, जे अगर अहाँके किनकोसँ मित्रता हुए, दोस्ती हुए, तऽ दिलसँ निभायब आ नहि तऽ दोस्ती खतम कऽ लेब तऽ ओ बेसी बढ़िआँ, कियाकि दुनिया जे छै ने गिव एंड टेक के छै। की अविनाश भाई? बिल्कुल सही कहलियै। देबै तहने अहाँके भेटत, भेटत तखने जखन अहाँ देबै। तऽ मतलब ई भऽ सकैए अहाँसँ कनि फिलोसफी लागल होइ, लेकिन ई सच्चाइ छै। अहाँ अगर ककरो संगे रिश्ता नहि निभाबऽ चाहबै तऽ अहाँके रिश्ता नहि निभत, ओ छोड़ि देत। आओर अगर अहाँके दोस्त हमरा सनक भेटल अइ तऽ अगर अहाँ ओकरा संगे नहि निभाबऽ चाहबै तऽ कसमसँ बतबै छी, हमर फोनमे जते नंबर सेव छै ओहिके चौगुना ब्लॉक छै, हम करै छियै। बाकी अविनाश भाई से हमरा बहुत बढ़िआँ दोस्ती अइ। इनको कहैके मतलब वार्निंग दऽ देलियै वीडियोमे जे जगत पानी करता तऽ उड़ा देबनि, से कहैके मतलब। बाकी बहुत बढ़िआँ रिलेशन छै। आओर मतलब जतऽसँ रिलेशन शुरू भेल रहै, जिनका द्वारा शुरू भेल रहै, वएह आदमी आब नहि छथि। खैर, मतलब नहि छथि, मतलब कियाकि एहि दुआरे वीडियोमे मेंशन केलहुँ हँ कियाकि ओ गलत केलखिन। तऽ जिनका द्वारा हमरा हिनकासँ दोस्ती भेल रहै, आब हमर अहाँ हिनकर एहन दोस्ती भऽ गेलै, फैमिली रिलेशन भऽ गेलै। तऽ बस कुल मिला कऽ इएह कहऽ चाहै छी, अपना सब फेर आयब तऽ हम फेर अहाँके हम माउस खुआएब। हम तऽ वेट कऽ रहल छी कि जल्दी से 2-3 महीना ई बीतै फेर। फेर ई दिवाली टाइममे हेता। भऽ सकै छै कतहु एहिबेर घरो पर हेतै, अगिला बेर घरे पर। लेकिन एना नहि आयब जे 8 बजे मैसेज करब जे भाय हम अबै छी आ 9:30 बजे हमरा घर पर पहुँच जायब, जे मीट तीट के दुकानो नहि मांस तोस वाला खुजल रहै छै, ताहि दुआरे। ओना होटल वाला के कहि देलियै कि नेक्स्टो बेर के लेल 3 महीना बाद के। हँ, तऽ घरो पर 2 बेर भऽ जेतै ओहि बेर, एहि बेर कमे दिन आयल छथि, 2 बेर भऽ जेतै। चलू बाकी सब नौकरी वाला छथि, नौकरी करता, हम वज्र बेरोजगार आदमी, हम बैसल रहब घर पर के अविनाश भाई। ओना एकटा बात कहब कि बड़ा मित्र होइ छथि, हमरो बड़ा मित्र रहल छलथि, हँ। लेकिन भाई सन के मित्र नहि भेटत, रियली दिल से कहै छी बात हम। हँ, इनकर घरोके लोक हमर तारीफ पर खुश भऽ जाइ छी। चलू तऽ लाइव एते अथी सॉरी वीडियो एते एंड करै छी, फेर भेट हैब। जय मिथिला, जय मैथिली।